आँय कोई हमरा बेटी बारे में बाजा वाला के है जे है बाजा वाला से ठदानी मुंह पर बाजू एना नहीं कोई ककरो बेटी के उड़ाबा बाजा वाला के मुंह ने कीड़ा नहीं फड़ गेलै या हमरा नहीं देख सकै हो के हाँ ककरो नीमन नहीं देख सकत में खेल ही बेट खाओ के के बेटी तैयार है आइया। ये ठल काठी केकरा गार पढ़ै छी तोरा गार पड़ै छौ तोरा आय हम कथि कह देलियै ओना तो गारि कहिया मारू ना धो छी के तो हे मार हमरा दे। बताइ के गारि मार तो मार दे। मारबौ हाँ? मारबै नहीं हमर बेटी के देख के आंत में कैला लागि जाइ है केहन बेटी ह तेहन कहै छी कथि कथि केहन छी छियै केहन नहि छियै एक नंबर के खराब छी लबरी छी छी अपने छी नहिरा में कोन कोन करम कइने से ठेकाने नहीं है बाबा करै छी धो छी चुप गै हम चुप सब ना नहिरा में कोने छी यहाँ जे गाँव में दानी करै छी तऽ नहीं कहबै। दोसर पर उंगली जहना नहीं मुँह उठबै। ठहरो तेहने बात बजै छै हाँ, तऽ बजतै ने यै। तऽ हमरा बारे हमरा बेटी के बारे में तो दुनिया के कहऽ वाला आय आय यहाँ के बेटी करते कैला से नहीं कहती लोग आँय? करते यहाँ के कुछो बेटी करतै कहबै। कुछो करतै हम कहबै। तर छै हम से डटबै कहबै, डायरेक्ट आँय? तऽ लऽ जाओ अपना बेटी के कतौ कोनो गाँव में राख देबा ओंढेमा करेबे हमरा के गाँव में नहीं अहाँ सब बजऽ वाला के हमर बाप के बहू छियै हाँ, ये हमरा सब हे, सब मौत अखने कपार हम साइड देब। बाप तऽ बौर गेल है एतने टाका छल के मौत छोड़ के बौर तब नहीं आइन लगे अहाँ सबके कुछ रोल एक्शन हाथ लगेले तऽ चीर देबा हम सब नहीं छौ तोरा बाप के बाप तू सब छौ हमरा साइ के बाप। हे भगवान शांत रहो कोन आदमी छै अहाँ सब कोन आदमी सब छै हमरा बेटी के बारे में जखने कतौ घर से बाहर निकलत तऽ कहते देखला ही लभरी जाइ है भला छड़ा जरे देखलियै रोड ने चल दे ए, चुप रह। केकरो कोनो समस्या हवा तो पंचायत बैठाओ गांव में टोला समाज में भर वाला आदमी आदमी है कि नहीं हाँ ये तो हमरा सबके घर आबि के कैला गरिए ते उ अपना घर गरिए तऽ गरिएबौ ना दूध के धोल छै गरिएबौ ना हे, ये मूर्ख आदमी सब। चुप भैया हो एहि लका लोक सब ना हाल पाइप के सतबरती बनल है। ए, भौजी। ए, चुप रह, भाई, कौन आदमी सब बातें नहीं बुझिए एक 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 सब सुने लाग जे समस्या हो ना पंचायत बैठा एना झगड़ा नहीं कर हाँ तऽ बैठेबे करबै छोड़बै नहीं हम आँय, हमर बेटी बेटी 10 के होइ है बेटी के बारे में कलंक लगायत तऽ कोन घर हमरा बेटी के बियाह होत रहा उहे तो एना जे झगड़ा करबे तो दुनू घर घिनाई हो आँय? हाँ। गांव समाज में आदमी निमन कहतो कहता तऽ वएह ओकरा ने सोचा चाही से बात ए, हो जाओ ये एकटा बात कहू तऽ ई बेटी दिया तऽ बड़ नीक बजलै या तऽ दुनू दू कोई के झगड़ा होय तऽ बेटी ओना कला टाइम सानी तऽ बाजतै नहि अहाँ दुनू दियाद नहि बजै छियै सुनू तऽ एकर बेटी हमरा सबके गाड़ कैला पड़ल है हम नहि जानै हम- छी कोना हमर बात गुलटन क्यों नहीं माधुरे सुनी है? बतियाइ छलै ए, हम- से हम हम नहि देखियौ। जानै छियौ तू हम फटना ए, चुप रहो, हम पुलिस के फोन करै छी डायरेक्ट बात हां करू नहीं ये बौआ छोड़ दू चलू एकरा सब जरा मुँहे लगबा के नहीं चलू अपना सब हाँ, चलू नहीं मुंह लगावे मगर ए। आदमी सब जब किछो देख लेली तऽ सुनू। बात छोड़ दियौ छोड़ दू नहीं मुँह पंचायत में लगबा काल्हि के घुमाबऽ पड़त देखी बौआ हम एके गो बात कहै छी ये दुनू अररी मौगी है हम जे एक बार एकरा दूसि देने रहियै जे ननदिके बियाह करिके नहि देलकै खेनाइ पिनाइ तऽ हमरा कहै भलू भलू जे देखब अहाँ बेटीमे केना कथी सब करै छी तऽ हम एकरा डिटो पावर लऽ कऽ कहलियै जे जेहन अपना बेटीके हम बियाह करबै तेहन 7 जन्म जन्मबे तोहर ससुर नहि तोरा बेटी ननदिके बियाह तो करतौ कह के कोन जरूरी है आराम से कर ना तऽ आँय? उएह तो कहि तहु देने तऽ कम छै नहीं तऽ छै। हमरा बेटीके ओ रहबै जो तोरा सबके झगड़ा छोड़ाबे के चक्कर में हम पिटाई खा लेलिए बे मारबे नहि केलियै कैला नहि देलही धाना पर चारि यार जुआन की सबके जुआनी ढहि जेतै ये हम ओहि दिना जे ओकरा घरे गेल छलियै ने ओहि हगना घरे बाप रे गे माय गे केना छिड़ियाल छलै यौन पानि ओकरो तनी सैंत के धो माँ, ये ये पिपी कतऽ जाइ छियै कतऽ जाइ छी जाइ छी घरे बौआ ये बियाह शादी के बात उत कुछ भेल नहीं नहीं कथी बियाह शादी के बात हेतै हमरा से के कोन लड़की बियाह करतै गे माय गे कैला नहि करतै ये यहाँ एते सुन्दर छी देखऽ मे आ बियाह नहि होतै जे देखै छै तऽ छाँटे दे हम करबा दू बियाह नीक लड़की से कतऽ गे माय गे यहाँ सीट साट भऽ के आउ न से जे बाबरी उबरी मिलाओ आ आउ हम देखा दै छी एगो लड़की के एते अपने सुन्दर गाँव है में भऽ जेतै बियाह लगे में अपने गाँव में हाँ। अच्छा ठीक है तऽ हम घरे जाइ छी आबै छी। मगर कहबै कहल तऽ करबै ने हम हाँ करबै की हम जकरा जौरे कहब तकरा जौरे हाँ तऽ ठीक है होतै हम बात मिला देब होतै। बाप रे, कलकतिया वाली के बड़ गुमान छलै अपना बेटी पर। हाँ। आब देखियौ ओकर बेटी तऽ एक बिगड़ल है, आब एहन बिगड़ल ना नहि बिगाड़बै से ओ गाँवे से निकलि जेतै। ओहि दिना हमरा केहन मार मारलक नै, सोझे में छाप रह पड़ गेल। ओकरा छोड़े के नहीं है, बदला लिया के है। हाँ, बेसी टन टन जे बजैत रहे गाँव में, आब तऽ देखियौ ने ओकर नाम नहि घिना देली तऽ हमरो नाम मनसा नहि। हाँ। हमरा तऽ डरो लगै हगो, कलकतिया वाली नहि केम्हरो से चलि जाय, देख लेतै तऽ बवाल भऽ जेतै गाँव में। अखन ता जे अनसा हमर बात जे मानि लेतियै तऽ एना कऽ के थोड़काइते लऽ जैतियै। जे भेलै कि नहि एकरा सबके, मरि गेल कि कथी? ए, चल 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 चल, बहना गाड़ी जल्दी। हाँ ये बौआ, हाँ ओतै जाओ। आ हे सुन हमर बात, ई तऽ यहाँ सबके साथी हब, कोनो बात होतन तऽ हमरा खबर आबि दिअ लागी, ओकरा आरके समाद पठा होतै, देबै। ठीक है, हम फोनो हाँ, कर देब। होतै, जाओ आ बियाह शादी कऽ लेब, फेरू नहि आयब घुमि के, ये बियाह कऽ लेब ओन रे महा। याब देखै छी कलकतिया वाली के बड़े गुमान छलै अपना याप पर, याब रने बने एतै बेटी के पतो नहि लगतै। ये रसीली, एकटा बात कहू? हाँ भौजी, कहू ना। गे माय गे, हमरा तऽ यहाँ देखने डर लगैए, केकरो कहि तऽ नहि देबै? केना केकरो कहि देतै? आइ हम चुगली छी से हम केकरो जाके कहि देबै? हाँ तऽ यहाँके हम अपन जानि के कहि दै छी, नहि केकरो कहब। अनसा जे छलैए नहि? हाँ। हाँ, तकरा हम बियाह करबा देलियै यऽ। गई माय गई, बियाह भऽ गेलै? हाँ हाँ, बियाह नहि भऽ गेलै। हमहूँ देखा देबै। पिपही जरा छलैए फँसल, दुनूके लव चलै छलैए, तऽ कहलियै जब बियाह कऽ लेब, कोन लेती तऽ कथी करतै? यहूँ के केकरो जोरे यहूँ केकरो जोरे फसल छियै? कहू ना, हमसब करबा देब बियाह, हमसब बड़ सपोर्टर छियै। हमर तऽ ओ साथी छल तऽ कहाँ एको दिन कहलकै से हम पिपही जोरे प्यार करै छलियै। दूर, उ थोड़काइते कोई अपना मन के बात अहाँ लग कैला कहत? आँय हाँ। जे ई बात कतौ नहि बाजब, हमर शपथ खाओ, कोनो यहाँ केकरो लग उगलि देबै। यहाँ के शपथ कहै छी, ई बात अहाँ अपना तीनू लग से आउट नहीं होते केकरो लग। हाँ, होतै नहि, केकरो कहबै। यंसा गे बेटी छै गै, कतऽ चलि गेलै छौरी? गै यंसा, घर सब खुलले है, सामान सब छिटायल है, कतऽ चलि गेलै छौरी? गै यंसा छै गै यंसा, कतऽ मरि गेलै छौरी की जान गेलियै? केकरा खोजै छी काकी? रे बौआ रे, यंसा के घर खुलले है, पूरे सामान सब छिटायल है, आ कखन कहाँ गायब भेलै? हमरा तऽ प्राण छूटैया, कतऽ चलि गेल हमर बेटी? कतऽ गेल होतौ? गेल होतौ कतौ घूमऽ गेल होतौ। रसीली कतऽ हौ? रसीली घर में है। कनिका बजा देता बेटा रो। रसीली। देखी ने, डर होइया। गे बौआ रसीली। हाँ भैया। एनी अभी तऽ। ओते हल्ला करै छै, कतौ नहि हमर बेटी जाइ छै। कथी भेलो? आगे बौआ, अनसा के देखलियै? नहीं देखलियै, आइ भोरे सन कतऽ गेल है? देखै छी। देखली ना, हमर बहन तऽ घरे में है। हम ओकरा लगायल छलै, कहलियै दोस्त महीम है, साथी है, कनिका भेंट कऽ लै छी। नहि है घरमे, कतौ नहि है, सौंसे फोन लगा देलियै, कतौ नहि भेटैया हमर बेटी। गे तोरा ओहिना जुहा तोड़ी हौ, खेत पथार लग गेल होतौ। रे बौआ, खेत पथार घुमि एलियो, खेत पथार सबसे बौआ एलियो, कतौ नहि भेटैया। तब तो समस्या हो काकी के। परेशान है घर में, ओना रहिते तऽ कोनो बात नहि बेटा। सामान सब छिटल छाटल फेकल जेना बुझाइ जेना कोइ चोरी तोरी कऽ लेलकै कि की कऽ लेलकै, हमरा किछु नहि फुराइया गे बेटी। हमरा तो कुछ गड़बड़ बुझाइया। एगो बात कहियो? कथी कह? हे, एकटा बात कहियो? कह ना। हे, ई अनसा कतौ गेल नहीं है, बियाह कर लेने है। बियाह करलकै? हाँ। कहिया, केकरा जोरे? पिपही जरे कहाँ दुना बियाह कैलकै य। फिफी जोरे बियाह कर लेलकै अचानक? हाँ, कहाँ दुन अथी फंसल छलै ओकरा जरे, तऽ उ मनसा भौजी सब बियाह करबा देलकै य। मनसा भौजी से बियाह करवा देलकै य? आब बुझि गेली हम, आब सब खेल बुझि गेलियै। काकी परेशान भरल पूरा गांव खोजि रहल है। हमरा कहलकै नहि कह, शपथ खिएलकै य। चुप, शपथ खिएलको, खराब काम में साथ दै छी तू। है जाइ हम काकी कह। कहि माय का ई कथी? तो चुपचाप घर में जो, तू बेसी नहीं बोल, बेसी नहीं बुझ तू। तोरा बेकारे हम कहि देलियो। हाँ, केहन पापी सब है, दूसरे घर बिगाड़ जनी। ए ए भौजी, की बात हैं? कथी भेल गई बौआ? हम तो दूसरे बात सुन लिए। कथी अहाँ सुनि आप लेलियै? कहू तो कतबो झगड़ा लड़ाई होता है तो दूसरे घर में ना करता, दूसरे घर बिगाड़ता है। आइए, कथी कहलियै हम सब? ए बेसी चढ़ के नहीं बोलू, हमर बहन हमर सब बात कह देलका, बुझली ना? ए कन्फ्यूज के सही सही बोलू, अनसा कतौ मिल गेली यहाँ से? आइए, कतऽ बेल गई? ओकरा बियाह करबा देलियै अपन। अच्छा। केना बोझ है, उ बच्चा से हमसब बेलगा देबै? अच्छा बोल, तऽ अहाँ बियाह करावे वाला के छियै? ओकर बाप मतारी ना है? है? आइए, तऽ कलकतिया वाली हमरा जोरे कैला लगै छलै ओहि दिना? तो लगी छल तऽ दोसर के धिया पुता के बिगाड़बे? हाँ, जबरदस्ती बियाह कराबे दे। हाँ अपन गायब करा देलिए कथी कह लेती के अच्छा अहाँ के कनिको डर भर न हबा नहीं लगे हमरा डर कैला लगतै ओ गेलियै तब ने पठेलियै हम सब कोनो अपना मन से पठेलियै ओहो अहूँ के घर है बुझली ना हम जाइ छी कहीं कह सच गए जे भेलै से भेलै हाँ आइ यहाँ पर काकी। खेत दौनी करवा लेलिए या दौनी तौनी कर छी काकी ने अनसा कतौ नहीं भागल कतऽ है बेटा अनसा के ई दुनू मिल के आ बियाह करवा दो देखली देखली हमर बेटी एको बाजी ने कहलक माय के हम बियाह करबो हमर बेटी बियाह कलके हमरा नहीं कहलके जब ई सौती दो छी और के काम है। एकरे दुनू के कामे हौ इहे दुनू बियाह करा के उड़ा दल कुआ ककरा सब बौआ रे आय कई पीफी से करवा दल के कहते या गए आँय? गए या गए गोर धोइनो नहीं हेतै छोरी के हाँ। गोर धोइनो नहीं हेतै हमरा बेटिया किडनैप करे लक यौ। किडनैप करे लक घर में सामान पूरा छिटल छाटल है चोरी डकैती करबै लक ना यहाँ के बेटी हो तो सोना चांदी लऽ के गेल हां सोना चानी कतबो झगड़ा भेल रहे तऽ अपन इंसानियत आदमी के बिसरक चाही बुझलियै ना अहाँ सब तऽ ओहो लागी छी आब बौआ रे हम की करू हम की करू हमरा बेटी के गला में छुरी लागि गेल हम की करू काकि ओना ई सब नहीं सुना वाला हम कहबो के लिए डटबो के लिए तऽ एकरा सबके मन में कनिको डर भर नहीं तू डायरेक्ट पुलिस थाना जो हाँ। ओए कंप्लेंट कर हाँ। एक दुनू के नाम लिखा हाँ। आ तब देखिए एक दुनू जो पकड़तै तो तोरा तोर बेटियो चलि एतौ उ छोरो चलि एतै आ सब सच्चाई बौआ वक्त बेर हाथ चुप ई चुप केलकै तो या? चुप चुप मारबा मुंह पर अखन तक कल्ला फुला देबो हम जाइ छै कहला 7 लाख के सामान हमरा घर में जते छला गहना गुड़िया गई माय सब गई। सामान डकैती करबै लक कैसे की छै? हमरा बेटी के चोरबे लक कैसे की छै? किडनैप करबै लक हम सब कुछो नहीं कैला तो चल थाना में। ना ना ये करना बाप, ए, हाँ। पुलिस में बात कर चल बुआ ये चल ना, हम तो चल कतौ बुआ, नहीं जेबै। तोरा नहीं छोड़बो केकरो नहीं हम कतौ ये नहीं काकी। जाएब हम कुछो नहीं छै कैला हमरा कतौ नहीं लऽ जाएब ये चुप अहाँ अपन लड़ू हम कुछो नहीं छै कैला हम तऽ कात भऽ जाइ छी हमरा केना फंसा देलियै ये ढिमकी गई माय गे आब हम कथी करियै हम एना करै छी अखन तक पिफी नहीं होतै बियाह कइने है फोन कऽ के कहि दै छी रोकबा दै छी से बियाह नहीं करऽ लागी ओकरा घरे आनि के धऽ दै छी हम अपन नैहरा भागि जेबै।